Hitler Diwana. एखन देख रहल छी हिटलर दीवाना के मैथिली कॉमेडी। के एलियै हन भरि दिना गहूँम काटैत काटैत हमर दिमाग खराब भए गेल हन। आब जाइ छियै देखै छियै भैया गहूँम आर ई तैयारी केलकै हन कि नहि, केकर रम्बा लाबलकै नहि लाबलकै हन, देखै छियै हम कनि। हँ, ई तऽ गहूँमो नहि तैयारी केलकै हन, कतऽ ई घुमैत रहै छै। जहियासँ भौजी एलै हन तहियासँ कोनो काम धन्धा नहि करै छै, हर समय सुतल बैठल रहै छै। हमरा तऽ किछु समझमे नहि आबै छै की करियै या नहि करियै के। बहिन चौधके एकरा आरके काज राज पर ध्याने नहि रहै छै जे केना चलबै, केना लड़बै, केना बुलबै, की करबै नहि करबै, कोनो काम धन्धा पर नहि एकरा आरके टेंशन रहै छै। आइ जाइ छियै जे छै से रूपकके रम्भा देखै लए, केकरो रम्भा देख लेबै तैयारी कए कऽ, आइ जे छै ओकरा भिन्न नहि हम करा देबै फेर कथी लए नहि हमर नाम नहि एको रत्ती मनमे नहि सोचै छै विचार। हँ, ई सब कोनो बात भेलै? हँ, दू भैयारी छियै, मिलके रहबै आ काम धन्धा करबै, समय पर दू पैसा कमेबै, से सब कोनो विचारे नहि बुझै छै। आ हर समय खाली घुमल फिरल, घुमल फिरल। ठीक छै, हम जा रहल छियै हम देखै लए रम्भाके। रूपक छै यौ, लागैत तऽ छै रम्भा छेबे केलियै हन। यौ रूपक, एना सुनै छियै यौ, आइ रम्भा आरी चलतै कि नहि यौ? ई बौआ रे, तोर पप्पा कतऽ गेलौ? खाइ छै। हमे गहूँम तैयारी करबै, कही ने। खाइ छै, हाक पाड़ी ने कनि। हाँ, हाक पाड़ी। नहि सुनै छौ रे? ओकरा से लड़बी? नहि सुनै छै, लड़बी ने? कहिया कि गहूँम तैयारी करै लए आयल छै, तोरा सुनाइ नहि दै छौ? आँय, कही हम छियै मालिक। आँय, तू मालिक छी, तोहर ऑर्डर के कहाँ मानै छौ? हाँ, जल्दी से ना बोला। नहि सुनै छौ? कहीं ने नहि सुनै छौ? सुनै छै। हे, कहाँ सुनै छै? लाठी लाठी लाग देबै। चलू। ए, गहूँम टेर कए दियौ ने कनि। दरबारो वाली के छै, हमरो छै। गहूँम के तैयारी करबै तऽ गहूँम तऽ कोनो टेर केलक। हाँ, मकई काटि दे। ओना तऽ गाड़ी पर लए जाउ, नहि तऽ कपार पर लए जाउ। आ मकई छै ने बढ़िआँ? है, चलू ने, चलू ने तऽ खाली मुरली डलबै छियै। कतऽ चलबै? गहूँम तैयारी करबै। गाजियाबाद के जीजा के बियाह के नाम लै छियै, गहूँम तैयारी करबै। गाजियाबाद जेबे करबै, अहाँ टेंशन किया लै छियै? एक बेर फुलैया आओर जेतै, टेंशन नहि लिअ। एक बेर आओर जेतै तऽ भूसा वाला घर टाइम से खोलि दियौ। भूसा वाला घर? हँ। भूसा वाला 3-4 रोज। एगो चान छेबे केलै, एगो चान पत्थर के, पत्थर के बाँस के बना दियौ। अच्छा, बना दियौ। बना कऽ काल्हि चढ़ाउ। काल्हि तऽ हँ, काल्हि से नहि, 2 रोज आओर। ओकर गजरा गाड़ी पर एगो फोटो भए गेलै ओकर। बादल पसन्द करा, ओकर भूसा सबटा जे छै भीज जेतै। नहि भीजतै। हँ, वर्षा होय वाला छै। वर्षा नहि हेतै, बुझलियै? जहिया हम कहै वर्षा हैत तऽ वएह हम ई करबाक मेहरबानी है जे वर्षा नहि होइए। नहि हेतै वर्षा। माछ कस खाइ या भजन गाबै। ए, माछ कस खाइ, केहन बात करै छियै अहाँ ई? माछ गए अहाँ क्या देबै? क्या नहि देबै, सच्चे कहै छी। सच्चे तऽ हम कहाँ झूठे कहै छी। हँ, ई नहि कहबै मखौल करै छी। मखौल किया करबै अहाँ? हँ, हम दोसर बियाह करबै हमहूँ, आब बिन भए गेलै। हमरे टा नहि छै, बहुते गहूँम छै। बहुते छै तऽ एकर की मतलब छै? टाइम से हम चलाबै छी रम्बा। नहि नहि, टाइम बहुत से रम्बा छै सब। हाँ, जाओ। एना नहि करियौ। लेबर नहि आयल। हाँ। खेत जोत लिअ अहाँ, तैयारी करते दोसर के। देखियौ, कए दिन से आबै छियै घुर घुर के, जे छै से अहाँ ठेक लै छियै हमरा यौ। आइ पहिले अहीं में जायब। टेंशन नहीं लिया। टेंशन नहीं लिया, चल। टेंशन नहीं एक लेगा। बेर यहाँ अपना पप्पा के आज जेबे एकरे में कहि दी। टेंशन देने का लेने का नहीं। अहाँ जे छै हमरे में जेतै ने, ठीके छै तब, आ नहि जेतै तऽ लड़ि जेबै ओतै। हँ, करे तैयारी केलहुँ हन रम्भा लाबिके, आ जे छै से खेत नहि जाइए एको बेर देखै लए, आ जाइ छियै देखियै अङ्गनामे की करै छै नहि करै छै। कतऽ गेलियै भैया, कतऽ गेल आय भैया? हम की जाय गेल खेती तेती से हमरा मतलब ततलब नहीं। खेती तेती से नहि मतलब है तऽ एको बेर खेत जाइ छियै देखै लए? कतऽ जेबै देखै लए? हमरा बड भीड़ होइए, हम नहि। बड़ भीड़ होइए? हाँ। बेसी ए भीड़ होइए तऽ सुतल रहू खूब के। सुतब नहि तऽ की करब? हँ, बुझलियै ने? हाँ, हमरा नहि खेती तेती से मतलब यऽ। उठो एतऽ से, भागू। हम उठब? भागू एतऽ से। कि हम 10 लाख हाँ। रुपया देलक हन बाप? 10 लाख रुपया देलकै हन, 50 लाख देलकै हन, ई बेसी हमरा सिखबै छै। एकोटा टका नहि देलकै, कहै छै 50 लाख। घर वाला आबल। हाँ। जाओ यहाँ से। अच्छा। अच्छा गोलब, अच्छा नहि करू। उ सब नहि चलत हमरा। कतऽ गेल हन, जल्दी बोलू। पुछियौ कतऽ गेल। अरे किया बिगड़ै छी? की भेलै रे? की हेतौ? आँय? आबै छियै, गहूम सबटी हम असगरे तैयारी केलियै हन, खेत में गहूम रखल छै, मौसम खराब छै। अरे काल्हे तऽ दरभंगा से हम दवाइ करवा के आनलियै, हमर कनिया बेमार रहै छै रे। अरे तू एना किया खिसियाबै छी रे? तऽ गहूम भिजा ने दहो तब। हाँ, गहूम नहि लाबह तऽ बोखारे बोखारे के आके बेमारे छै, घरमे सुतले रहेला। आ काल्हे जेबै फेर दरभंगा इलाज करवाबै लए। हाँ, तोरा हमर- इलाजे सब दिना तऽ काम के डर से सुतल रहै छै, हमरा सिखबै छ? हमर कनिया दुबरा गेल हन, तू नहि बुझै छी। दुबरा गेल हन। आँय? आ यहाँ जेते रौदा मे गहूम काटे लए, धान काटे लए। एगो काम करो ने, भीन भए जा। हाँ? भीन भए जा। आब हमरा कनिया के पूछी ने, भी नहि तऽ हम की बिने करतै नहि। रहब, हम बिने रहब, नहि खायब संगमे नहि ए खायब। भीन नामे तऽ पहिले तैयार भए जाइ छै। भीन भीन नामे की? पहिले तैयार भए जाइ छै। सब उठि जाइ हाँ, हम नहि। भीन नामे बेसी तैयार होइ छै, बेसी तुचकी छै भीन नामे। तुचकी नहि। काम करे नामे हेबे नहि करै छै, सबटा गहूम भेजै छै खेत मे। भिजले तऽ हैं? भिजले, हम अलगे खायब। अरे एना तू रुबाब नहि देखा, आ भीन हेबे तऽ भीन भए जो, समझलही कि नहि? एना हमरा कनिया के रुबाब नहि देखा तू। तऽ चला भीने भए जा। हाँ। भीने भए जा, भीने भए जा, चला। हाँ, चल ने, तू आदमी बैठा ने, भीने भए जो ने। चला भीने भए जा। हाँ। चला। मगर हमरा कनिया के तू नहि कुछ कह। अच्छा, नहीं कुछ कहबै, चला। हाँ। भीने भए जा, सब दूध खा जा तोही, भैंसो रखने छौ तोही, बैठ जा। तोरा आरके पागल छौ की? की भेलै रे? अपना हम तो सब जे छै से लड़ाइ करै छौ। देखी ने, एकरा समझा दही ने तू। की समझे? ऐ सब चीज गहूम हम तैयार केलियै नस्करे रंभा से, बुझलियै? आ कहै छियै अङ्गना मे आबि के तऽ अङ्गना मे बैठल छै, कहै छै, हमरा गहूम तहूम से कोनो मतलब नहि। वहाँ तऽ भरि राति बियाहेमे रहै, बेचारा जागले छै, मन खराब भए गेलै। आ हमहूँ एक दिन जागै छी तऽ हमरो जे छै दमाग कनि बेमारी यऽ। आवाज सुनलियै तोरा आरके तब एलियन कि लड़ाइ किया करै छै दुनू टा? काज लए एक सबटा ते ओनाहिते कोरोना आबि गेलै हन, एक ते ओनाहिते कोरोना भए गेलै हन, आब कहै छै कि हमरा एना होइ छै, खोखी होइ छै। समझे? आब भूखले मरबही, पहिले पता चलतौ आब। भूखले किया मरबै? ए अरे भूखले किया मरबै रे? दिल्ली पंजाब छै बेटी कमाइ। ओकरा समझाला, हमरा नगर में उ बोले ला एना क्या के। तुहे सबटा जमीन जोत के खो। हाँ, आ सबटा हिस्सा तुहे ले, हमरा के नहि तऽ दिल्लीए बम्बई दुनू गोरा चलि जाइत दिल्ली रहबै। बम्बई ने में तऽ बेसी तोरा दिल्ली ध्यान किया छौ। बम्बई जेबै? आँय, एहिठाम राजपाट नहि छै? सबके हिस्सा छै कि ओकरे टा हिस्सा छै? आँय? ई भेलो विचार छ भिन है भा? हाँ, भिन तऽ भाइये जेबै। तू एना के रोज दे लड़ाइए करै छी हमरा कनिया से तऽ भिने भए जेबै। हाँ तऽ चला, भिने भए जा, हम आदमी के जाइ छियै। हमर ससुर जे 5 लाख तोरा रुपया देलको, जमीन लेलही? आँय, जमीन जे लेलही हन, वएह जमीन ने उपजा उपजा खाइ छी आ कहै छी हम भिन कए देबै या ई कए देबै, ओ कए देबै, हैं? बाबा, 5 लाख रुपया देलका, हैं? 5 लाख रुपया देलका, ऊपर तोरा एते गौरव छ, हैं? आ हमरा जे एखनी नहि भेलै ने, हमरा जे देतै तऽ उ कतऽ आ जेतै? तोरा अखनी नहि ने देलको हन, हमरा तऽ देलकै ने रे, हैं? तऽ ठीक छै, तोरे देलकै तोही ले ला। हाँ। बुझलह ने? काल्हि अखनी साँझमे भिन हुआ, फटाफट के सब अच्छा चीज। साँझे में बैठा 5 आदमी के। मरा गोरा तऽ बैठबो, हमहूँ नहि रहब संगमे, हमहूँ रहै वाला नहि चाहै छी। अच्छा, ठीके छै तऽ। हाँ। नीके से फैसला कए लिअ, ओते एकदम हमरा डर नीके से नहि छै। फैसला कए लेबै। तू हमरा नहि हराठी कराठी के बेटा दे, दे, छियै। किया जेबै? ए? हाँ, कर हराठी कराठी नहि छी। ई आ उ नहि करू, जाउ ने भैया लग फरियाबू। अन्ना के मुँह घुमा लै छै, अन्ना के मुँह घुमा लै छै, पर एकरा तामस चढ़ै ई छै। हमरा लग नहि करू। ए। सारे मारते वहाँ से कब नहि बाजू हमरा। निकालो, अखनी तू भिन भए जा, बुझलो? हाँ। हाँ, हम भिन भए जेबै। हाँ तऽ ई काला समझली? सामान सब हाँ। अखनी हैया, चलि चलू जेबै। चलू चलि अपना जेबै, आरके की चलू। करबै? सबके हमरा पर लागल रहै छै। चल जेबा अखनी चल पाँच हजार पाँच का बैठवा से हम कह दै छियै हटा ओ हम चल भगवान हमरा हाथ चल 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 निकाले ला बाटे ला त ई बेगारी लेके जाइ छै लड़ै छै जाके की करब इएह छै सामान निकाले के बाटे के भिन भिन तऽ भिन के चल जाब लहरिया सदा लड़ै झगड़िया एना जेबै तऽ की जेबै तऽ की हाँ मैं रोज रोज बटवारा के काम भीड़ करबै, भा हम देबै, काटै हमरा क्या करै आइ छै? हो एना ना करबै तऽ की सामान अहाँ बात बाटबो बर्दाश्त भीड़ करबै, हम हेबो नहि त करबै। आकी कनिया के बेगारी अच्छा, धरा दे झोका अच्छा, के चल ले राखू ने अखनी। हटिया छी नहि हम नहि रहबै भिन बकरा कर जेबै लहरिया जाइ में त बेसी तैयार रहै छ जाय ले तैयार समझाबै न छ हमरा के तऽ गहूम काटै ले गहूम में काटे ले मन खराब है, हमरा के तऽ गहूम काटै ले। कहै छी ओकरा राति के बोखार चल आबै छै मलेरिया तोरा मालूम नहि छौ बोखार गौरा जब के किया हल्ला करे छी की बात गौरा दूटा बड़ा हल्ला करे छी की बात रे एकोटा काम धंधा नहि करै छै जे सुनै छ के काम धंधा नहीं करे सब छै गहूम हमस करे तैयारी कलिए हन अइलिए हन कहेला त हमरे पर चिड़ै देखियौ सुतल बाबू हन हमरा हर समय ई लड़ैत रहै छै हम नहि रहबै लहरा चलि जायब ये दू रात काट बैठ दियौ। किया एना करबो करबै नहि तऽ की होइ, हँ? हम नहि रखबो नहि हम नहि रखबो किया रखबो तो हम नहि रखबो जेल आबि गेल हम लहरा केकरा नहि करब? रहबे देबो चलि जायब हम बाबू हमरा पांच आदमी मिलके फैसला कए दिअ बैठ के तब कोनो मरद जे कियो जब की लड़ाई करे छै हाँ। कनी जमझा दियो हमरा एकरा से किया जब दिना लड़ाई करैत रहै छै तोरा सामान निकाल बाटे सामान आरी बात करले सामान हमी एकोटा या कहीं से झगड़ा नहीं क्या सकै छी नहीं तो जकी मार बोल लाठी गपा रे फोड़ देबो नहि बाबू हम चलि जेबै तऽ हमरा लड़ाई करैत रहियै बुझलियै तोरा सामने में खरीदे के दू बक्सा भरा देलके कपार पर से नहीं समझावे छ हमरे पर लागल देख अरे देख ओकर बाप बैठा जने दे तब 5 लाख रुपया देलकै हन। पैसा देने छै पैसा अहाँ सब सब लड़ाई तोरा करतै। ई लाठी देखै छ हमरा अरे हमरा- तोरा तोरा लाठी हमरा दे मुँह पर तऽ मार होता। हमरा के नहि मारि सकै छी। एना किया करै छियै यै? हटो, हटो। हैया, हटा छी, जब राखू, भाई हैया। खा जा, राम जी खा जा। हटा छी, राखू। एना किया करै छियै? हट जा, बाबू, लाट में हट जा। हैया, हो, हराम जाति के करै छियै। यहाँ जे छै बाबा भिन करवा दिया हमरा नहि गुजर जायत एकरा एहि छौड़ा के संग में समझलियै बाबा हे जब भी जल्दी से ना तू तैयार हुआ ना पहले हां भी रहे वाला मन छै हम वो रहे हाँ चल क्षमा निकाल देखलो घर में की काम रखना छै पहले बिना जाति भेलो तोरा जगह कहिने से ई गाछ लेबा हम ही ई गाछ लेबा हम ही पहिला जगह लड़ाइया झगड़ करे में लगल रहै छी हम गाछे पर सुतल रह अहाँ गाछ लेबै तऽ हम मकान लए लेब आ ले ले जा हम हाँ। गाछे लेबै ठीक है जब सब जुली गबरिया लग गेल तू अब तू जब भी नहीं भी तो बना के गता गबी तोरा कोनो गनिया छप्पर छोड़े पर हे यहाँ घर हवे दुआरे पर तो ठीक है तो दुआरे पूरा भी दू गक मूर्ति तो ई घर तू ई कुर्सी जे जाओ हाँ। ई जम्बू का बियाह में जाने चले नहीं। तोहर गुजी नहीं जई तोरा नहीं जबो हैं? ई गुजी ए तोहर हो बउआ कुर्सी बुढ़वा रखा छै। हाँ ये हमरा दूने इतने करल करहो ये की बोली रे बार बोए का जवाब दिमाग के छा छा जा देबो बाबू दस एके लाख लाठी दिमाग के जा जा देबो दिमाग खराब करे के तू हमर तक लगे से तोरा घूस मिलल छै ई जब रखा घूस मिलल छै घूस खेती रखा जब में लड़ा झगड़ नहीं करो ये रहता झगड़ा ताल के क्या देखते अच्छा बाबा अहाँ बाबा बैठू चाय ताय बनै छै चाय ताय पी लेब जामे हम के चाय पिया दह बाबा आई हमें चाय चाय नहीं पीबो चाय चाय नहीं पीबो हमें गांव में झोड़ के ए कनिया चाय बनबू दे बाबा ला लोग हमरा झूठत कहते कि बुढ़बा दिन दे जे अखने भीन भए गेलै जब जा बाबू एलिया कमंडल हमर जे छै ने छोटका नहि बुझै छै। ठीक है जे झगड़ा जगल जगल देखियौ कते बाबू हम मानै छियै ओतऽ हमर दिया नहि बुझैया ठीक है जे लड़ा झगड़ कल हम जा लेल क्यों तू सब लड़ा झगड़ हमरा कर पंचायती क्या दे जेबै कतऽ यहाँ पंचायती जे काल के सब दुनूटा अलग अलग भए जा भीन भए जा एकर नहीं रहबक आ ढंग रोज हमसब कथी ला लड़ाइ झगड़ा करब छोटका से तऽ ठीक है तू ली कपड़ी देखो एक छेबे कला हमर ठीक छै और हम कने की ओकरा चीज खरीद हम गैस सिलेंडर लए आया मोदी सरकार देखै छी कते गैस सिलेंडर दै छै ई मे ई हमरा बड़ लड़ाइ करे अटे से कबर फाड़ि देबै बाबा कनिया बजियौ ठीक है देख कन्या जब बर्तन अथी गाइए ले लब अपन आर गे बनाबल गे खा अपने रंग के रंग ठीक है छै हाँ। ओ झोरा अगर बोले या कुछो बोलते हमरा लग मारबे लाठी हम कपाले फोड़ से अहाँ गवा देबै बाउ देखै ठीक है, छियै हम कते करै छी अहाँके हमरा दल में जाइ छियै भंडारा कनी भोज हाँ। खाइ लए दल में जो हाँ। समझे के जाइ हमर इटा खाना धना नहीं बनैया घर में जाइ छियै डेकची के मारि मारि ओकरा समझा दियौ बाउ कनी ठीक है जब जाइ छियै जाउ अहाँ सबके हम सबके प्रणाम करै छी। हमर कमौटी जे बढ़िआँ भेल हैत तऽ हमरा आशीर्वाद जरूर देबै। हमर नाम छी शंभू आ घर भेल बघिनिया। सब आदमी आशीर्वाद देबै हमर कमौटी जे नीक लागल हुए। हमर नाम भेल ममता भारती। ई कमौटी जे नीक लागल है लाइक करब, सब्सक्राइब करब। हम फूले बोले छी। ई मिथिलांचल के कमौटी निकाललो हन, अगर पसंद हुए तो लाइक कए देबै आ एक सब्सक्राइब कए देबै। जय दीवाना बजै छी। जतेक मिथिला कॉमेडी देखैवला श्रोतागण छियै सबके कोटि कोटि हम प्रणाम करै छी। अखन कॉमेडी देखलियै जे मतलब काम काजके डरसँ जे छै मतलब महिला कोनो काज नहि करै छलै आ ओहिके लेल जे छै केना केना देखियौ घरमे बवंडर भऽ गेलै आ अलग जे कऽ देलकै तऽ तोरा जे छै मतलब देहमे एतेक फुर्ती आबि गेलै जे सब दुःख बेमारी सब पार भऽ गेलै आ अपना घरके काम जे खूब जे मस्तीसँ करऽ लगलै। तऽ अगर कोइ भी महिला एहन छी तऽ अपना अगर घरमे सम्मत छै भाइमे अपना परिवारके अन्दर तऽ केओ आदमी सम्मत नहि तोड़ब। कहलकै सम्मतसँ सम्पत्ति होइ छै। तऽ जब तक अगर सामर्थ्य छियै परिवारके अन्दर भाय भैयारी सब गोटा मिल कऽ रहू आ कोइ जे छै कामके डरसँ या कि घरमे एहन कोनो तरहके मतभेदी नहि करू। नमस्कार, प्रणाम, जय हिन्द, जय भारत, जय मैथिली।